आदमी छी गे पिपी सब कहाँ सर I Pipi नहीं आयल ग कैला पिपी अपना घरे में तारे बहिने गाड़ पड़ी है बड़ बदमस्ती करी उ नहीं आयत ऐसे बात है हम्म वो अतै तऽ ओकर बाव पहिले आबऽ दे ओकरा आ तब ओकरा हम चार्ज करै छी ओकर बाप हेरा गेल है हे ओहिना कहलहुँ तऽ हरा गेल हमरो मालूम है ओकर बाव हरा गेल तऽ अहाँके जियै के आ, आ, मनसा ज्ञान सा नहीं आलो सबके खबर हम ही रखने रहू हमरा की मालूम आयती नहीं एते हे सर पर तू अनीसा के नहीं घर देखी आयल छलै बियाह होती आब कदे अनीसा के घर देखी आयल छलै आब बियाह होती छुटबै छै हमरा थार लेते हम सचो बाजै छी देखली अपना आँखि से बड़का बड़का आँखि तै से बड़का बात है ओकर बियाह केना होतै ओ तो हमरा से प्रेम करी हम ओकरा से ई नहीं होई देबी हम जा बते पर तू सब खालिया हमक बनेली है भरि दिना रहि खेली तऽ कते मक बनै आ तो अपन बात करना ये फिर आजा हाँ एनी आओ एनी आओ एनी आओ तू पहले धरू पहले धरू की बात किताब के इज्जतो नहीं करी अच्छा बड़ी लेट से एलिए की बात गेल छली दूध लाबै लए दूध लाब हाँ की घरे झगड़ा करी छली अपने के कहला अहाँके के कहलके है कान बड़ बदमाशी कर तू तू कहली ने तो तो कान पकड़ के अड़ि देबो देखी ने तोरा ए हमरा अपना ला हमरा लगे के बात कर छी तू हैं तोरा सन कते के हम शांत कर देली हैं तू घरे बाप मंदिर गाड़ी पर तू रे तऽ हमरा गाड़ पर हम छोड़ देबै हम नहि पढ़बै हैं के मतलब हम तोरा मारू तू हमरा हाँ जे मारतै तकरो मारबै हम हम तोहर तोहर नहि पूजा करै छी उठा के बेल जकाँ पटकि देब हमरा रे रे हमरा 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 हैं तू चिल्ला नहीं हमरा तू ने हमरा चिल्ला मर्डर के तू छोरा तार काटि देबो तोरा रे सुनै गेल छे तार तू सुनै गेल छे रे एने त हे पकड़ दे पकड़ का पकड़ तो पहले पकड़ सब संकल सब की तोरा निकाली छौ संकल छे हैं अठीवा मास्टर से पंगा मुंह लगे तू हमरा चार सा बिगड़ आरो आरो आ मन ठंडा भेलो हाँ घड़ी तऽ छलै दिमाग गरमा गेल केहन केहन के दिमाग हम ठंडा दै छियै तू दिमाग पर नहि मारू तऽ फेन बैठ ना फेन करै छै दिमाग पर मारू दिमाग पर मारी दिमाग चाहे एहन एहन चार गो विद्यार्थी जे भऽ जाओ हमरा तो पागल बना देत हमरा छोड़ देब हमर मतार कते नमकीनी है तोहर माता कथी कहले तू हमरा गै दैया गै दैया परेशान भऽ जाइ छी गे बेटी गे बेटी गे गे कनिका चाय बना दे गे ठीक छै हम पढ़ऽ जाइ छी गे पढ़ऽ जइहे ने पहिले चाय बना दे ने नहीं नहीं जाइत रही छी पढ़ऽ तऽ हमरा सर मारैत रही गे सर मारे हो आ मतार मरि जतौ तऽ केना रहबे कहना बड़े मन खराब बुझाइया कनिका चाय बना देना जो ना आदि हमरा बुते नहीं तू चाय होय बनबे ला हम जाइ छी पढ़ऽ गे कते पढ़ू के विद्यार्थी भऽ गेलै गाय आय तऽ कनिका काथी? कनिका टहल करबे से नहि होता झूठो के नौटंकी कर जो ना जो ना चाय बनो ना जो ना नहीं हम जाइ छी पढ़ऽ तऽ आ तोरा गै माय तो पढ़ जाइ छै आय तो पढ़ जाइ छै गाय धकर भी कही के पढ़ाई लिखाई तऽ कोठी कन्हा पर गेल कथी अबै होगा कथी अबै है बाप के कहलियो नाम कनिका अथी सेव कऽ दही मोबाइल में सेहो नहि होइ हो तोरा बुते तऽ पढ़ऽ जेबी तब ने अइती आँय कते दिन तक बुढ़िया तक पढ़ते रहबे कनिका चाय बना दे कंठ घर घर आइया तऽ दिमाग नहि काम करैया जो गरम पानि पी ले एक दिन नहीं जाइत रही तऽ हमरा सर बड मार मारैत रही मारे हो तऽ मारे हो हम हमर काम पहिले कर नहीं जेबू हम नहि जेबही नहीं तोरा बड़ पढ़ाई पर ध्यान है चलता कोन मास्टर ला जाइ छै चलता कहै छै से हजार दिना तोरा पढ़ाबै लिखाबै छै एकटा बुद्धि नाम के अकील नाम के चीज नहीं हो तोरा ला तो चलता कोन मास्टर एक दिन पढ़ाई छोड़ देते तले एकरा बात कहते मारते चल आइ हम ओकरा समझा के ने मास्टरबे नहि कि हम ही नहि ओते हौआ फेकै छी अकील नहि हो अरे चल चलता आइ कोन ढंग के यहाँ मास्टर छियै या मतार मरै है आ बेटी के चिंता नहि ओ पढ़ाई पढ़ाई कथी पढ़बै छै एकरा यहाँ वो पढ़ाई के चिंता है तारो बढ़िया वाला बात है ना। बढ़िया वाला बात है हम बुझलिए। अखने खो खो ढोढा आवाज देखै छी केना चढ़ लगैया। कहले एकर चाय बना कऽ दे तऽ नहि हम पढ़ऽ जेब। बड़का छौक लगलै या एकरा। ओते मनो खराब न हवा अहाँके बुझली ना। आ एक दिन अपने से चाय बना के पी लेब तऽ मरि नहीं जाए। बेटी पढ़े आर बढ़िया खुशी लागक चाही अहाँके। अहाँ मास्टर छियै शिक्षा दियौ चढ़ावा उतरावा वाला बात नहि बाजू। जखने तखने खाली पढ़ाई करिए दौड़े है। एगो नाम कहलिए बाप के नाम लिख के मोबाइल में सेव कर से नहीं एकरा बुते भेलै। से केना होतै 2 दिन अब या 4 दिन घरे में घरे काम में ओझरा दै छी अहाँ। कतऽ रहे 4 दिन गाय कहिया तो छोड़ देलियै गाय से कहता। अच्छा ठीक है अहाँ जाओ ये अभी जाओ। निमन से पढ़बियौ। हाँ निमन से हम पढ़ब। पैसा फोकट में नहीं अबै। जाओ बुझलियै। यहाँ पर बैठ। सर आइए पर आइए। हाँ प्यार से बैठाओ सर। हमरा जे एक राति लेट भ गेलै त कते मार मारलिए आ ओकरा लेट भेल त ओकरा कहाँ मारलिए। मास्टर हम सीख तू हम सीख तू आइ तू बैठ बैठ। काल्हि त हम एबे नहि करबै जे हालत भऽ गेल। नहीं एबे घर से टांग के अनबौ देखै छियै पजरा तोड़ देबो। ए तो सब के अलग से कह पड़ता है। सर मारी है के ये बीबी। हम अभी पढ़े पर ध्यान देने छी झूठ बजे। गई छुरी तोरो ना हम बुझी छियो तोरो वही सब मन लगियो पढ़ न चल। अंसा बेसी मार लगे मम्मी। हां लगे अब चल पढ़। नहीं आवा देत रही नहीं आवा देत रही। वो दिन हम फोन करी तब फोन करने उठबी नहीं है। मायो छली का हम तकारी लाली ये इहे बहाना है जे अहाँ हम भेट सकी बुझली ना। ए आप फोन एक अपने से मोबाइल किन जा से बात कर। पिफी देखी ना निसाइलू नहीं तो सर आ उ कते फुसराहिट करी हो के अपना आर कुछो बजत रही त केना मारित रही हो। करत है ना कहियो जे पकड़े ने ने त सार के संकुट्टा उड़ा देबी। ए पर रे पर हमरा बड माथा दुखाय। माथा दुखाय हो। हां जो जो कल बजो इधर जो हे मुकार मरी के धो ले हे तू सब पर न ओकरा माथा दुखाय छल तोरा से माथा दुखाय हो। मेनी बर्ड क्या ले पर हम अभी चुकन गए। गई देखी ना पिफी उ दुनू ता भीतरी चलि गेलै। अब इते मौका है रुक जाय चुका मैं के कहैला। अई सार के त काल मंडराई है आइए सार के बाप से भेट जेते सर है सर के देखी ना आई। जो जल्दी आई है तब हम ताकै छियो। नहीं छोड़बे अजी सार के कहबे आ काकी के काकी ये काकी कथी भेलै लाहेब भ गेल। कथी भेलै बुआ? अहाँ के बेटी गेल ट्यूशन पर ने पढ़े ले तो घर के भीतरी में अहाँ के बेटी आ सर गेल। गाय दैया गाय सत्य बजै छी साचो झूठ जे होतै तऽ हम चर्चा नहि ले। हाँ अहाँ के ओहन जे मन से हमरा करब ओ जल्दी चलू चलू त चलू चलू त सर कथी बुझै अहाँ बेटी के दुनू के चक्कर चलैयो। ओहन बात बजली तऽ बुझलियै। चलू या चलू ना। देखै छियै की करै छियै से। चलता चलू ना। आइया बौआ जय अंसा कतऽ हैया? वो वो भीतरी में गेल हब। आ वो अठीबा कतऽ? उ हो गेल सर I अठीबा दुनू। तैया का तैया का दैया हमरा इज्जत के लेल हम केना रुकू त? चुपे था नहीं पर अंसा चुप ना रुको ना अंसा गई दैया गई दैया कही बा ई कथी करै छी तू ओकरा? जब माथा दुखाय छै त माथा तो होबे लगले त माथा तो बहरा लच बहरा लच या पहलवा के चल चल वही तो पढ़ाई अबै छै रास लीला करला चल। तोर बात सुन ना रे जे बात से कथी चलै छलै बोल की बात रे तो क्या पूरा इज्जत नहीं बुझै छी पहिले हमर बात तो पढ़बै छ कि कथी करै छ तू? कथी करै छ? कथी करै छ तू? से पहिले तो अबै छै ये काकी अहाँ बेटी के आ एकरा दुनू के लव चले ताहि दुआरे अहाँ के बेटी मारे से रोकैया। लव चलै है तू हमर विद्यार्थियों के सब लव के तोर विद्यार्थी कम आ बहिन बेसी बुझा बुझली ने बहिन काकी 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 के बेटी के भेल बहिन रे निर्लज्जा रे बहिन कहै छियै तब ओकरा माथा दबऽ जाइ छियै एकांत में जाकऽ रे चरवा जन्मौने छियै हम तऽ हमरा फिकर ने तोरा बड़ फिकर काकी गलती भऽ गेल, माफ काकी कर दे, माफ। काकी काकी अपने बात नहि अहाँ जे चलि गेली ने तऽ फुसुर फुसुर करै छलै फुसुर फुसुर हाँ। ऐ सबके छुट्टी भेल कोनो विद्यार्थी एकरा लग मास्टर तऽ पूरा बिगाड़ देतै जा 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 छुट्टी भेल कोइ नहि आई है कोइ नहि आई है कोइ नहि भौआ दिया सबके घरे हम जेबो अरे एकरा रोटी पाइ ना नून नहि जुड़तै कोइ नहि अतै ए, गलती भऽ गेल गोर ल पकड़ै छी माफ तो गोर कैला पकड़ै छै तो हम तो तऽ तेहन पापी छै तऽ तोरा तऽ न नरकोमे ने बात होता चल गे चल हे चल उड़न बथुआ तो चल सर अब हम नहीं आए पढ़ तो ओकरा कैला कहै छी ओ एक नंबर के हरामी आदमी है तो चल ना तो वही तोहर मतार के कह के दोसर ठाम ट्यूशन धरेबो हाँ चल चल भगै छलै हा आइ दिन से पढ़ाई लिखाई सबटा बंद कऽ देबू हम तोरा।